अरे बा, तो तो कोई नहीं आयल है अभी तक। लोग सब चलि आयल है, ई कलाकार सब कतऽ रहि गेलै? नेता फोनो न है, केना फोन करू? फोन नहीं है तो मिस कॉल हम कर दै छियै, कोनो बात नहीं। चल आउ, धरा धर आउ, धरा धर। हाँ, सब है फिर ए, दर्शक के मारा मार है कोनो। हाँ हाँ, होते होते, रखू रखू। अरे मिता, केना चल मिता? ठीक छै मिता। कहलियो, हाँ, तू अकेले लिए और कोई सब कहाँ रे? हम कहली मिता तोरा जे रे तू मितिन सब। रे, हमर मितिन के बात कर छी कि तू अपन मितिन के? हम अपनो मितिन के, तू मितिन के। अरे मितिन सब ओना सुने है। देखिए, ताली बजेबो तो तुरंत आओ तू। देखिए ताली तो से देखबियो से कहना। देखो तो, देखो तो। देखिए देखिए, ताली बजलो आ चल तू। केला बजेलिए? चलि आउ। कोनो काम है की? अरे बा, बिना काम के हम ताली मारे छियै। ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। देखो तो इहो चलि आउ। नमस्ते। तीन आदमी छियै कहै छै। दीदी सब ए, चलिए। ए, पढ़ल लिखल छी कि नहि? ए, पढ़ल लिखल तीन आदमी छियै या और अपना आदमी के बियाह छोड़ि बजाबै कऽ देने छियै। अपना और आदमी के बजाबै के? औरो आदमी नहीं के? नहीं, और आदमी के नहीं। ये जतबे है ततबे में अहाँ कहै छियै तीने आदमी छियै। अहाँ अपनो बियाह तऽ ए, करबै ने? तो चार आदमी आरो के बजाबै के है ने? बजाबै चाहिए। नमस्ते। आदमी तऽ देखो चलि रहलै, हमरो आदमी चलि। ताली पीटे तब। हाँ, ए, हम ताली खोकी पीटे। करबै तऽ एके बेर में चलि जेतै। लगै छी। ओए, के करे कहले? अब इहो चलि रहलै। हमरा तऽ डरो लागि गेल। हम बाकी के है? बाकी के हो? बाकी के है? आ 16 बरस के बुढ़वा नहीं कोई छलिए? कतऽ गेली बुढ़वा? आइने देखियो। प्रणाम पंडित जी। रे, हम तऽ ढोल डाल के गेल छलहुँ हेँ आ हमरा छाड़ि देलहुँ हेँ सब। पंडित जी, एगो बात कहू? ओ अहाँ के पेट हवे की? खुश रह, खुश रह। ओ अहाँ के पेट हवे कि श्रीलंका के गेट एगो हवे? बात कहू? डर लागै छै। खुश रहू। आयो, अहाँ तऽ डोलत डालत अबैत रहै छै, की बात? दुनू काम भेल, डोल डाल दुनू भेल। अथी मतलब पिकनिक लगा चलिए, केकरो देखलिए की? नहीं। लाइन मारै छियो? अच्छा से से ए, वो आबि रहल है, ओ एके बेर बजैबते अतै की देखैत रही ने खाली। हाँ, बजैबते अतै। आया, कहै छलै अपना सब कार्यक्रम करब। ल वाह, वो चल रहलै। शुरू करू ने तऽ देरी कथी के? ल शुरू करू। हौ तऽ शुरू कर ल। गाम के पछिमा बरम बाबा जी सिखाले के फोन नमस्कार नमस्कार। हम सब अहीं सबके गांव औरैया में पहुंच गेल छी। हम सब कैला आयल छी से अपने सबके बुझल हैत, आ जिनका सबके नहीं बुझल हैत ओ सब देखबै तऽ जरूर बुझेबै। हम सब एकटा टीम लऽ कऽ आयल छी, जे हमर सबके टीम छै जनकपुरसँ श्री प्रतिबिम्ब रंगमंच। ओहि श्री प्रतिबिम्ब रंगमंचक नाम संस्था से हमसब ई नाटक मंचन करब। ओ हमर सबके सहयोगी संस्था छै अहाँके UNDP LRP। ओकर आयोजक छै महिला तथा बाल बालिका कार्यालय रौथट गौर। एहि द्वारा हमसब ई कार्यक्रम मंचन करब। तऽ अपने सब ई सरल नाटक देखब, एहिमे बहुत तरह के बात सब पायल जेतै, महिला हिंसा संबंधी ई सब सरल नाटक छै। तऽ अपने सब ई नाटक देखब और आनंद लेब। ताहिसँ पहिले हम एक बेर कहब कि हमरा कलाकार सबके उत्साह बढ़ा देबऽ के लेल एक बेर जोरदार ताली बजा कऽ स्वागत करब। और देखू, ई नाटक शुरू भेल। लियौ। बाप रे बाप, बेघर में बेटी के बियाह हवे, ई मर्दावा के कर्जा पैसा अरे सभी तक पैसा नहीं अलै है आ ई त सब समझी सबके नत पेहानी आ ननद सबके त हमरा अभी रे तक ई कोनो थाहे कथी पता नहीं। अकेले बड़बड़ाइ छै हैं? कथी सब हम दशा तऽ बड़बड़ाइ हमरा होइए। कोई नहीं देलकै बेगर ब्याज के ढौआ जोहो दू कट्ठा छलै बेच देलियै तऽ उहे अहाँ अभी तक करै छलियै अहाँ से हम पूछै छी टोला पड़ोसा में हकार बार देले छियै कि नहि केकरा नहि देलियै घरे घर पठैले छियै कार्ड नीक के तऽ कहाँ कोई अलै अभी तक अकेले हम कैसे फाटू से अहाँ से हम कोई पूछै नहीं आयल है छी। कोई आयल है देखै छियै घर से कोई नहीं आयल है ना किनको घर से कोई नहीं आयल है कोई नहीं आयल है आइ। अच्छा उ दुखिया काहे दुखिया दुखिया के तऽ पठेलियै पंडित जी लग उ पंडित जी के बजाबै के ओकरा बहिन के बियाह रहे तऽ 4 दिन पहिले से ये पहले कोई वाह वाह मार लगा बाबा हम सब अपने कह ले देखी देखी अहाँ ओने फैलाओ के देखी नहीं चल कुताई छै हमरा पर चल कुताई ना ना हम पूछे जो तोरा बहिन के विवाह रहो त दुनू प्राणी 5 दिन पहिले से खटै छी आइ हमरा बेटी के बियाह है त बस खत्म सब ऊपर खोबा दम तू अभी हमरा दादा काकी कहल पिया बराती चलल रे बराती के देखी ना ये खाना खबर बचका उचका धके याद पंडित जी हम बोले ना पड़े अभी तक पंडियो जी के धान पता नहीं अहाँ सब के जेब में अहाँ के सब सब अहाँ करे ओ जजमान घर पर छी कि नहि जजमान प्रणाम सरकार प्रणाम अपने कल जाए हम तो महीना वाला फेर करा अरे शादी ब्याह राति में होइ छै कि साँझे होइ छै राति में न होतै अहाँ दक्षिणा लेवे में आगा रहै छी आगे में से हमेशा हम पछे रहै नहीं छी नहीं रास्ता में पड़ले उत्तरबाई को हमें कहली लपटना ही चले छी आ दोसर नंबर रहिया आ एगो आवे कुर्बानी के तो उहो भिया लेबै ना यो देखलियै अरे लगन पाती एके दिन में होइ छै दरी उरी सब बिछा देलियो आ 150 नाश्ता पठा देलियो सुन ना आ कनी पानी तानी के व्यवस्था सेहो कनी देखै ना रे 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 ये बरियतिया सब के मन चढ़ल है जे देखिए मार निकल ना ना स्थिर आदमी के बैठेली स्थिर आदमी के अच्छा बियाह शादी के सब ओरियाल है देखै दियौ ना अपने कल जा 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 पंडित जी में सब करू है कि नहीं देखै छी देखै छी हां हां देख के हमरा कहू जल्दी पंडित जी ई भेल कलश लाला बउओ के बजेबे कत अच्छा हम बना के लबै छी बौआ के राति भेल जाइ छै बउआ के बजा के व्यवस्था है करे के आ तिलिया के सेहो पकड़ लेतै काका गोर लगै छियो काकी गोर लगै छी अच्छा नीके रहू कोनो बात ना है हम तो छिटे छी कुटमैता है तो थोड़ी भागत है ओम अपवित्रो हरि हरि के पुछता ओम अद्य अघन मासे शुक्ल पक्षे पंचो तिथि भ नाम एहिमे धारा बर बजार सब चलि आयल है जी, जी, सब। लड़का के पूछो लड़का के पूछो जल्दी ए हमारे कनी कोरा बधा के लै है पहिना नहीं सोधे लाई है कल शादी हाँ एहिमे रखा हट ना जा पैसे से अरे आखिर जा ले ले बौआ ये से अरे सार कहीं के भगवान बड़ सुंदर छो ये त कते परिश्रम भेल है के कते खर्च पड़ै छै हम जानबै की नहीं ये सब लगलो त पूछे ले रहो कस्टमर त नीक के जजमान ने हां ए बउआ के मतारी भाई दूध कट्टू बनाते हैं ए यार पंडित जी अहूँ के अखन के मजाक करक नहीं नहीं से कहलहुँ है से कहलहुँ है कटू कटू नहीं है बढ़िया से दूध पिए ने है बुझलिए ओ गाय से एहन है अच्छा अच्छा बियाह से पहले ही माया हाँ हां छोटी बुझाई कोनो बात कोनो बात दैया के दैया अच्छा ला बउआ जा यो अहाँ के माय बाप संस्कार नहीं देने उल्टे बैठल ही कात बैठल देखियो आ भेलै आ भेल अपने कनि पछाड़ी भऽ जाओ पंडित। हाँ, ये कनि के पछाड़ी कनि के। हाँ हाँ हाँ। कुछो धैले नहीं नहीं चितर में नहीं नहीं। ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वास्थान गतो विवाह पुनातु श्री विष्णु हरि हरि देव छिटली दुनु कोई तिला जे मंत्र पढ़ै छो से पढ़ी आ फेर सरिया नहीं। सया 99 98 97 96 95 94 93 92 91 में धरा। हाँ पंडित जी लड़का बेसी पढ़ल लिखल है, सब बजै छै धाइ धाइ। रोकि जानु दाइ। बौआ उ अपन बुचिया नहीं छलौ ओकरे विवाह के सब बात कर रहल छियै। विवाह शादी दिन तू सब आइ के कार्ड नहीं गेल छलौ से। रुकू पंडित जी। आँय? ओकरा करा के रुका के विध करबै है। ई कथी करा रहल छ तू? दिमाग है कि नहीं कनको? हे, आँय? अहाँ नहीं देखै छी, सब कोई देखै छै बियाह करल। आइ काल्हि के हम ना देखै छी, देखै के लागी त। आ तब? लेकिन अहाँ नहीं बुझै छी। एगो बात कह त काका, ई 12-13 वर्ष के बियाह करे के होइ छै, कथी कर रहल छी? ई तू कह कथी चाहै छी, हम त तोहर बात कथी बुझे नहीं रहल छी। मिल गेल, मिल गेल। चाहै छी, तू बढ़िया से बुझ रहल छ। कथी कह चाहै छी? कथी कह चाहै छी? हम कहै छी ई पढ़ के लिखा के उमेर में एकर बियाह कर के एकर जिंदगी से करा खेलबाड़ कर रहल छ। ये तो पागल छे, पढ़ लिख लेले बेसी त कहै छै हम बहुते जानै छी। नीक घर बर भेट गेल तै दुआरे क लेलियै ये। हाँ हाँ हाँ। अब पढ़ बाद में पढ़तै की पढ़तै नेमान कहले पढ़बै। आइगे दीदी तो कम पास करै छै त बेसी बड़ पढ़ल लिखल छी। ए ये सब ना घर से बाजै छै बेसी आइ के छौरी हमरा सुनबै छै। हां नहीं बौआ। हाँ हम कथी कहै छियै? हाँ। अभी उमेर है एकर बारी तेरी बरस के बियाह करे के नहीं। ऐसे त 11 पुरलैया। तब कहता हाँ, 11 भने कथू होतै तब? केना कथू भऽ जेतै? केहन बात करै छै? इएह नाला से बात बजतै। फेर फेर दी बात बुझे तो समझे नहीं, तू पढ़ल लिखल छ कि नहीं छ? हैं? दीदी अब दू चार क्लास के कहते पढ़ल। दीदी सुनो एगो बात कहै छियौ, शादी बियाह तऽ भगवान के ऊपरे से बन के आयल रहै छै। हैं? आ तू कैला बीच में विघ्न बाधा डालै छी, सब पूरी जिंदगी सब इतिहास। हमर कोन दोष, हमर बाहर है भैंसी कीन देली कि हमी खेलिए। बौआ सुन ना, तू अखन एहन बात नहीं, बात नहीं ने मन सब आइल लोग की कहते ओकरे घर में एना भऽ रहल काका हम जे कहै छ तू बुझा बात के, अभी नहीं करे कर बियाह, बाद में बहुते दिक्कत होता। हम तोरा गोर लाग के कहै छियै बच्चा के जिंदगी नहीं खराब बौआ, कर। हमर इज्जत नहीं ले, तोरे हम गोर लाग के कहै छियौ, चल जो। चल जो, हम एकरा बचलकै या कैसे हम एकरा से पूछै छियै? का का बजल की? तऽ हम बताइए नहीं, नाता नहीं दिए। हमरा से एको बेर पुछलकै कि एकरा हम बचाबै छियै कि नहीं बचाबियै? हैं? से हम एकरा से पूछै छियै। तू एहिजा कथी कर रहल छौ? तो जो एहिजा छोड़े से चल। कथी ला झगड़ा करै छी? चारि गो झगड़ा हमही उनके करै छियै। एको बजै, एको आदमी सोचै है कथी कथी बजै हमरा बेटी के बियाह में से। हैं? कहै है कि नहीं उनके हमही काम झगड़ा करै छियै, ऐसे करै के तो चल। काके तोरा से बात करके नहीं होते, हम कहै छी ना काका जिंदगी बर्बाद नहीं कर है काका, तोरा से गोर लगे। नहीं बौआ, हम बुझै छी तोहर बात। ना नहीं कर। तोहर भावना हम बुझै छी, लेकिन दूरा पर से जे बाराती चलि जाए कि ई समाज हमरा हाँ, हाँ। कहते फला बेटी के बारात वापस चलि गेलै। बेटी हम ही तोरा गोर लागि के कहै छियौ, तू ही चलि जो, चलि जो, हमर बात बुझि ले। एकरा के नहीं चिन्है है, एकरा मतारी के है, एकरा मतारी के एक नंबर के बड़ा घुनिया है डैनिया। एकरा बाड़ी में बेचना के बेटा गेलै, एगो खीरा अपना जाके तोड़ल के एकरा मतारी कऽ देलकै। ई आइला हमरा घर में नून तेल लगाबे है, हमरा अब सगुन जब छै ना हमरा बेटी के चाहे जमाय के चाहे केको कुछ भेलो त तोरा पूछे हम कथि कहबै। नहीं नहीं महान आयल है किताब नहीं करो ना, हम ही उनके कहै छी जे हमरा कहै है। रोक दो अभी। ऐसे कह दो कि चल जाओ। गोर लाग के कहै छै एकर जिंदगी बर्बाद नहीं कर। एकर पर ए, कहब दीदी, चाहे के ना देखा ठीक छोड़ दे हो। कहि दो। दीदी है गोर लगी छी उहे रास्ता है। चुपचाप ऐसे चल जो। ए, जे भेल जे भेल जो, बल्कि तोरा से नाता छोड़ाइ पड़तै, हम छोड़ा लेब। एहन तरह के दुश्मनो रहै छै। देखी गुलटनमा बेटी के 7 बरस में भेलै, चलित्रा बेटी के 8 बरस में भेलै, आइ रामफल बेटी के 9 बरस में भेलै, हाँ। हमरा बेटी के 11 बरस में होइ छै, तऽ हम कोन आपत्ति कऽ देलियै? देखने नहीं छलो काका कि कथी भेलै ओकरा सबके साथ? दुनू तऽ मतारी बेटी मनबो छै कि हमरो अभी तो हम जाइ छी हमर बात कुछो नहीं भेलो बुझै ना छै। बुझियो है तोरा सब दुनू मकारी बेटी के हम की कहू गु घर कने पियलू तऽ फेर छी ये कथी ला शब्द बजै छै खाली हम बजै छियै चल गेलै चल गेलै हल्ला निकारा हल्ला निकारा चल गेलै तुम तुम के हम शादी बियाह बजै हो छी जाओ कहाँ दुनू हमरा घर चल गेलै तुम तुम के शादी बियाह हो जाओ हां से होता है ना पूछ के पहले नहीं बजली यो जजमान बेटी है। ओकरा फिर से पठा देबै एहने बेटी कहते कि अब मतलब अपना बहिन के बियाह में देखो नहीं दुनू फुदर फुदर हम कुछ माल है पुराना नहीं पूछै छियै ई मौका केहन हबे से चुप चुप होबे दियौ कहली हां कल सुनू ना भाई हां तोरो बियाह होइ छौ तोरा बियाह भी खेला हाँ आबै खेला चल ना खेलै छी ओ बा ए, ए, बाद में खेलिए बाद में खेलिए बाबा ई पूरी ठका है दस्तार लगा के या दीदी के दीदी के आजकल के जमाना में मिर्चा मोरो मोरो सब खेला जाइ दुनू कोई के तो धिया पुता है त खेलो खेले गेलै त कोन डर के भारी बात बा हे परसू से खेलो परसू घर खला के बियाह करे पड़तो बाप तो खेल भाई जब खारुआ बुआ दुनू के खारुआ सब मंगनी पर शादी करे पड़तो पुगलो कि नहि पुगलो ए जीप हमर तऽ पछाड़िए फँसि गेल छल। अच्छा बस बरियाती सब पुगि गेलै ने? हाँ हाँ तो कोनो बात नहि, हमहूँ दरवाजा पर बुझि चलि आयल छी। ए जे छुटि गेलै छुटि गेलै, ओकरा छोड़ छोड़, भऽ जेतै बियाह। ए एक बस बरियाती गेलै तऽ कोनो गाम गेलै? छोड़ छोड़ हाँ, छोड़ छोड़ रह दे, रह दे। समधी प्रणाम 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 समधी। बड लेट का गेलियै। प्रणाम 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 समधी। की कहू, रास्ता पेरा ततेक खराब जे की कहू। ओहो संजोग से बचवा वाला गाड़ी अगाड़ी भेज देलियै, नहीं तऽ की होइतै से कोनो हमरा ठेकान नहि बुझाइ अच्छा छल। हे समधी, समय पर एक तऽ पुल तेहन। यजमान हाथ लाल जाओ ना, हाथ लाल जाओ। यजमान। समय पर चले। ठीक है, समय पुग गेल, बियाह शादी के समय में पुग गेलियै, ले जाओ। हाँ अब वहाँ से माला ना के खार करू। हाँ ए समधी ही मुड़ी झोंकत नहीं। ओ समधी, कैला ढोकै छियै, दरवाजा बदलि गेलै। हाँ एम्हर ध्यान दियौ, कनि एम्हर ध्यान दियौ। मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगल। ओ पंडित जी रुको, कथी भऽ रहल है? आयो हम लेट से एलियै, एकर मतलब कथी? अहाँ सीधे माला फेर करा देबै? अरे बा बंद करू ई बियाह तियाह। नहीं बदली समधी। पहिले जे शर्त है से शर्त पूरा हो तब बियाह हेतै, आ नहीं तऽ नहि हेतै बियाह तियाह। आयो यो केहन सर? ओ केहन शर्त समझी जी, हमरा जरे बियाह के बात 3 लाख में बात केने है। अच्छा, अच्छा। ताहिमे 2 लाख मात्रे देलक है, 1 लाख जे बाकी है से पहिले गनो आ तब बियाह होतै, नहीं तऽ नहि होतै बियाह। हे प्रीत बाबू, हमरा जे कुछ छल संपत्ति सारा हम बेच लेली। 2 कट्ठा खेत छल ओहो हम बेच लेली। अब हमरा पास किछु रहि नहीं गेल। अब हम हाथ जोड़ के अपना के कहै छी जे समधी जी के कहियो जे देलियै से पैलकै। अब हम नहीं समझी, दऽ सकब। जब पेट में पाइए नहीं छला तो बेटी के महल में रखे के सपना किया देख लियो हैं? जहिया पाई हो तहिया बियाह कर। चल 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 पे बियाह अपने बियाह। समधी एना नहीं कल जाके बाजू। ओ बुझली, हम पाई है तो बियाह करू आ नहीं है तो नहीं करू हैं? हम अतेक बेटा बेटा के पढ़ेली लिखेली कथी है, हमरा खर्च नहीं भेल? यो जजमान सुन, अरे जे बाकी बकियौता है सब सुन के बिहार रात में होगा दियो। जे जे बाकी बकियौता बिहान भरे मिल जतै ना। ओ हमरा बुद्धि नहीं सिखाओ। बियाह भेला के बाद में केकरा के रुपया दऽ देलकै या केकरा मिल गेलै या हैं? पहिले पैसा गनु तब बियाह होतै, नहीं तऽ नहीं होतै बियाह। न दिया। चल रे, कहै चल। जजमान अरे छोड़ू छोड़ू, कहलहुँ है अरे अपने धन संपत्ति के कोनो कमी है? यो तऽ हमरा 1 लाख के बात है, अपने के तो छुट्टी के मोल है। हमरा लेल चुटकी के मोल है, हमरा करोड़े संपत्ति है, एकर मतलब की है? 3 लाख में जब बात भेल है, 1 लाख रुपया हमरा पहिले गनु तब होतै बियाह, नहीं तऽ नहीं होतै। तो 1 लाख अच्छा, ओ जजमान सब ओकरे छल हम कहलहुँ है जे 1 लाख रुपया के बात बात है कि नहीं? 1 लाख रुपया हमरा लेल बहुत है, 1 लाख गनु तब ठीक बियाह ठीक होतै। छै, ठीक छै, उ हमरा पर विश्वास है अपने के? ओ तऽ अहाँ पर विश्वास है तऽ के ठीक है, अहाँ हम 1 लाख रुपया देब अपने के। अहाँ देब हमरा? हाँ हाँ देब हमरा के, हमरा पर विश्वास है। अहाँ पर तऽ हमरा विश्वास ठीक छै, है। हम 1 लाख रुपया अपने के हम देब। नहीं नहीं ना ना रह दियो, नहीं, होते सुनू होते ना, रहो। गलत चीज हमरा नहीं ठीक लगे। नहीं नहीं ठीक है, शुभ शुभ के पहले विवाह होबऽ दियो। ठीक छै, ओकर जवाब ले हम ले। ठीक है पंडित जी, अहाँ के बात पर हम बियाह होबऽ दै छी। ठीक छै। मुदा हमरा पाइ भेटक चाही, पाइ नहि भेटल आ किछु भेल तऽ तकर जवाब दे अरे हम। शुभ शुभ के काम में की हेतै, हम छी तब की हेतै? ठीक छै, होबऽ दियौ। लिअ। दियौ दियौ, पहले हुनके हाथ में दियौ। बेसी छिड़िया छथिन, हमरे दियौ। ई लेलकै। हाँ बौआ पहनावा। मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलम। गेलिए ना तोह ले ना। कहलिया समझी मिलन धरफर में करू ना तब रात बीत रहा है। हाँ, चल हे एगो बात, एगो बात अपने बुझलू, हम भेली इनार अपने भेली डोर। अपने हमेशा के लेल ओहिमे से तानि सकै छी, दुख नहीं करू मन में। कोनो दुख नहीं समझी, बुझली ना। हाँ। अहाँ के भाग्य है जे अहाँ के बचबी के हमरा घर में शादी भेल, रानी भऽ के रहत ओहिठाम। मुदा सोच अपने ई बात तऽ हम सौभाग्य सोचलियै। छै। बौआ ओ सबके आशीर्वाद तऽ लऽ लेला, मेन आशीर्वाद तऽ तू छोड़े देला। गोर लगा हमरो कहली जजमान। हाँ ये दीदी के दीदी मेहमान के थरमन सा है, एने नहीं देखै छियै हमरा लागू कोन। बौआ एगो रुपया नहि दै छी आ गोर बड़ी लगवला बिसरा के हम गेलियै दबा हम। देलहुँ। तो देल होगा ते ते दुआरे हम नहीं देबी, हमरा अपने पैसे नहीं जजमान देबी। जजमान हाँ कहलिए जे है से हमरा बुढ़वाई टोल में एकटा और बियाह है, रुक ले तऽ जाय पड़तै। हाँ अपने अखनी जायल जा, जी। परसू खिन आयल जाते, जे अपने के देखना उचना होते सब भेट। अच्छा होतै एहि धरफरे में कने हाँ, विदाई हम होतै। दिन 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 कराबै छी। हाँ, गोर आइ दिन भर के सब कुछ करब कि ना वही विदाई के लगभग। कोई छोड़िए ही है तो कुछ नहीं बुझी छी बा। ला ला सब कुछ लागे। कोई छोड़ नहीं ओरिए नहीं रही। ये माई के समझी बात नहीं बुझलिए। आँय? ओ कथी बात नहीं बुझलिए? आँय? बौआ के छोड़ देलिए। आ हमरा आइ तक बेवकूफ बुझै छै। ओ पंडित जी के बात पर हम बियाह करा देली। पंडित जी कहला शुभ शुभ बियाह हुआ दियो, हम बियाह तऽ करा देली। आ पाँच बाकी जे पाइ है से पहले गनू आ तब हम कन्या लऽ जायब। तखने हम पाइ कतऽ से देब? कतऽ से देब, जतऽ से देब ततऽ से देब, मुदा हमरा पाइ दियौ तब हम कन्या लऽ जायब। आ नहीं तऽ जहिया पाइ भऽ जायत हमरा फोन करब, हम कन्या ले ले आयब। नहीं समझे, हे एते अनर्थ निकल जाय के बाद यौ अहाँ जे ओना करब तऽ जुलूम भऽ जायत। और रह दियौ बहुते हम देखलियै हन जुलूम। हे बात बुझल लाल है। और रह दियौ ना हम बुझलियै, रह दियौ। चल चल समझी? सुनै छै। समझी कनी हमर बात बुझी समझी। हे हम अपने के कल जोड़ के कहै छी, हमरा इस समाज में कोई नहीं रह दे। लोग कहते दूरा पसे बर्बाद बराती घुरि के चलि गेलै, हमरा इज्जत समझी, नहि पता लागल। गोर लगै छी समझी। ओ समझी, हमही अपने के कल जोड़ै छी, रह दियौ हमरा पाइ होत तहिया। समझी एना नहि कयल जाय। ओ रह दियौ समझी। समझी एना नहि कयल जाय। पाइ होत तहिया हमरा कहब। चल चल। बेटा के लिए बेचा बैल बाजार में। तो मुँह दियो पर लगा काका, हमरा बात लगा तोरा माल को को टेप के देखावे चल। हे काका टेप के देखावे उठे नहीं तो नहीं तो अपनी भाषा देख लिए, पैसा काट नहीं देखने है। नहीं देखने, नहीं देखने। इज्जत नहीं हवे। छिला नहीं ओ समझी, रह दियौ रह दियौ, सबके बात हम बुझि कथी रह दियौ? हाँ, लगा सुनि लऽ जेबै। बढ़िया से बुझि गेली हमरे। पकड़ हाथ, चल चल। बुझि गेली, आइ हम घर लऽ जाइ छी। बनि गेली काका। हम बोल, माफी मांग, माफी मांग। रह दियौ रह दियौ। ए समझी, बच्चा है धिया पुता। कोनो बात नहीं समझी, कोनो बात नहीं। ए, चल चल। चुपक ना, कते पानी है। आँय? बौआ छलै घर में, कतेक नीक से घर आंगन हंसै खेलै छलै, मुदा बौआ के जाइते घर कतेक उदास लगै, बुझाइए हमर कलेजा लग गेल। की जाने के लिए जे भगवान किया ई लीला बना रहल छै। आइ बौआ हमरा घर में रहल तऽ कतेक नीक लगै छलै, मुदा हमरा बुझाइए जे हम मरि जैती से बढ़िया। बौआ बगैर हम नहीं जी सकब। बौआ कथी बगैर करतै, बेटी तऽ पराया धन होइबे करी है, तऽ हमरा नहि बुझाए बौआ लागी। से हम पूछै छियै तऽ कते दिन एना रहतै घरमे बैठ कऽ माथा पहाड़ धऽ कऽ सोचतै खेत पथार नहि देखतै ओ छौड़ा नहि अलै अखनी तक ला कहाँ अलै अब तो होतै चल आ की गाड़ी पर चलि गेलै होतै कहीं चलि गेल ओ फसल कहले छलियै बौआ के पठा दिए हे चलि आबै ला की भेलै नहि भेलै? की भेलै तोरा की भेलौ काका हमरा जीप में नहीं चढ़ देलक जीप में नहीं चढ़ा देलकै नहीं चढ़ देलक ओ समझी है वहान की करबी अब तऽ जे करतै सब तऽ ओकरा छजतै कारण तू बेटा वाला है हम बेटी वाला छी हम तऽ किछु नहि कऽ सकै छी हे बौआ कोनो बात नहीं नहीं कह आज बौआ बौआ कोनी चलो काका वही से खाली रोका रोका हमहूँ जाबै नहीं जाय देलको नहीं जाय देलकै। अच्छा ठीक है अब बुझ लेते अपन घर दुआर है कनिके दिन में समझ लेते तो कनि नहीं नहीं मान सबके खाना ताना खिया देगा आ ठीक हम जाइ छी आ हे आ हम कनि चौरी में जाइ छी एक रत्ती देख लै छी केना की भेलै ई घरे कनि देखो खाना ताना के बारे में। आब अपने सब 8 महीना के बाद के ई दृश्य देखू। ई मर्दावा जे गेलै य चौकी में से चौकीए में है अभी तक आवे के नाम निकलकै य खाना ठंडा भ गेलै लेकिन कभी खा के उहो नहीं सोचा होते कि हम जाओ कि नहीं जाओ। हे भगवान, ई मर्दावा कथी कहते किया नहीं गेली। गोर लगै छी काकी। नीके रहू अहाँ ये बौआ, ये बौआ, ये बौआ अहाँके बहुते दिन के बाद देखै छी। कतऽ छलियै एते दिन से? पंजाब रहली चलि गेल काकी। पंजाब रहली चलि? हाँ, कर्जा बर्जा रहली बेसी भऽ गेल। ए तऽ कर्जा सब सधि गेल? हाँ हाँ सधि गेल। अच्छा नीक बात है। आ कहू बौआ सबके हाल चाल? हमर तऽ देखबे कर छी ओए ससुरारे में धैली। ससुरारे में हम? हाँ आया काकी। आँय? बौआ कहाँ, बौआ के नहि बोली सुनी छी हम। आ बौआ के बियाह कैली से बिसरि गेली? केना बिसरि देबै देखी तऽ। तऽ तहिया से बौआ ससुरे में हाँ कि हम आइए नहिरा में कैला लो बजाइए? आँय? तहिया से ससुरे में है? ससुरे में नहीं है तऽ हम बजाइए, हमरा से होते आप आगे काका के नहीं जाय चाही, काका के नहीं पठाबऽ चाही। ओइ बजा खसुआ के कथी कहे, ओकरा तऽ कहै छी तऽ सुनबे नहि करे, कहे छुट्टिए नहि होय है। बुझी। अरे गोर लगै छी काका। अरे बहुत दिन पर देखलियो, कतऽ गेल छलऽ? हाँ काका पंजाब गेल रहलियै। अरे छोरा सुनू तो ना। छक्का मारि देली। हाँ, हाँ। कर्जा उर्जा सधलौ? सधि गेलौ, सधि गेलौ, सधि गेलौ। आ ओ 500-600 रुपया उबर 500-600? रे 5-7 500-600 मात्र उबरल है। अच्छा ठीक है, आर सब की है? सब और ठीक। सब कथी कहै छी? हाँ। बौआ जे है ससुराल। बढ़िया बात है ना? तऽ अपने ने बौआ के घर लहे के ससुराल। हाँ, हाँ, रास्ते में तो पड़े छै। हाँ, तऽ कहलियै दुनू गोटा चल जाओ साथ में, बौआ से भेंट हाँ, कर। काका चला, बताते बताते दुनू बाप तो चल जाए। हाँ। सुन ना, कनी खेत सब अफारे रह गेल हौ, गहूम बाग करऽ के है, जरूरी है, हम खेती कऽ के आउ। हाँ, तऽ ठीक है, तू एगो बात खेती कऽ के आया है, हम जाइ छियौ काकी। यहाँ रुकू ना बौआ, अहाँके जिंदगी में कहियो छुट्टी होत कि नहीं होत से हम पूछै छी। कथी खायब, जे हो बटैया लऽ के करै छी सेहो न रोपबै तऽ बीउ छिटबै तऽ केना कथी खायब से तऽ कहू। ओतने सोचैत रहू, बौआ से कहै छी भेंट करा के तऽ अहाँके अथी होइत। ई आबै छै तऽ हम जायब ने, तू ओनी से आ। हाँ, हाँ, हम जाइ छियौ काकी, गोर लगै छी। सुनू ना, अहाँके मोर कम से कम 500-700 रुपया दियौ तऽ बुआ लग ले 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 रे दवा ले ले आई के की करिए बुआ ला सनेस ल लिए जो। होतै होतै सनेस। ओइ पैसा के कथी देतै? होतै होतै काकी तऽ कहै छै 5 गो कचरी, 5 गो चॉप, आधा पूरा मुरही जाइ जाइ। एक थप्पड़ में मुरही कचरी सनेस जाइ। ए एक थप्पड़ में करता रसगुल्ला देतै 50 रुपया के। रे रे हे रे तो तैयार हो आइ गथी करै छै। 500 रुपया। ले ई 20 गो रुपया छलै। हाँ। भेलो? हो गेल आब। अब भाव तो मगर हम नहीं जाबो, तोरा समझिया नहीं, तो हमें बड खर्चा भेलो, हम जाबो नहीं भेंट कर। कहै छी कि दादा 500 रुपया तऽ सुनबे नहि आ करै। ई एकरा लगन एको गो रुपया ना है। हाँ, हमरा जे नहीं कमा के नहीं होइ छै, बक्सा में बंद कऽ के धइले। एगो रुपया जान ला रखले छलियै, आ ई दहो उ दहो। ले ले भेलो उला उला। उला लेबह, उला लेबह तू। कतन कर जे? नहीं, ठीक है, 400 रुपया के सनेस ल देबो, 100 रुपया हम खाबो काकी, हम गाड़ी कर दी छी। चप्पा ले ले ले, बेईमान आदमी कहाँ के। हे बौआ, हे, 24 घंटा एहिमे से लोभे सब्जी फल फूल सब मिला के लऽ लेबै। हाँ, ला लेबै। नहीं जा, तो ढवा दोसरे जेब में धल फिर। हाँ, हाँ। कनी रसबारी किन लिया ही? रसबारी किन? 500 रुपया दला नहीं किन। हाँ, सब चीज मिला के लऽ लेबै अपना। आ हे बौआ के कनी भेंट घाट कऽ कऽ आ जलखै खा के आइए। ओ, होते होते काका, गोर लगै छी काका। हाँ, हाँ, गोर लगै छी जानी काकी। के से। हाँ, जाइ छी यौ। आ जो जो कनी 5 गो जन छलैया, खेत जोतै है, आरी बनबै छै, हमरा हम ओकर जलखै बना के रखो। अच्छा होते। हम गेलिए, हम चलि। अच्छा। 75 को वोट से जीतना है कि कौन जीतना है कहते है। अगला इलेक्शन में हम नहीं जीतबै तब ने। वो ठीक है, कल मीटिंग राखू ना, कल मीटिंग राखू। पूरे जनता अपने पक्ष में है, एकोटा वोट नहीं देते है फालतू, देखत नहीं रहे अहाँ। उ राखू मोबाइल से कहि दै छी। आ राखू कनी अखनी। राखू कनी, खाली फोने में व्यस्त रही। त ई हमरा कतला डांटैत रहे? केला नहीं डांटी, हम खाली भरि दिन भरि रात करैत रहू काम से पहिले कहू त दूरा दरवाजा हमें करैत रहू। उ मौगी कोढ़िया है, ओकरा केकरा उठा के ले ले छी से पहिले कहू त ओकरा देह पर हरहरी बजर रही गिरल। त ई हम ई बात हमरा केला सुन रहे से कहू त? ते केकरा सुनै से पहिले कहू ना? हम ही कह देने छी, हम ही कह देने छी ना। के कहने है त सब ओ बाप। ए, की बात? देखो ना ओकरा माथा दुखाय है आ कहीं पेटो दुखाय है। माथा ए, दुखाय त है। माथा दुखाय है त हम की करिए? जो ना मालिश करैत रहिए ओकरा दिन आ रात, जो ना। ए, ए, तोरा तनिको दिमाग है कि नहीं? बनैले। ससुर जे 3 लाख रुपया में 2 लाख देलको, 1 लाख रखलको, हैं? तै चलते तो दै छी दूरा बने टपे हो। आ हम सब कहना ओकर ठिका जो। आई लाई तब दुलारू बना के रखले हबे, बड माया करी छी त जो ना कर गना। हम पूछे छियै, आ एक दिन ओकरा मन खराब है त ई नाश्ता बना देते त की होते? हमरा मीटिंग में जाय के है। ए, ओकरे पछला के दौड़ी ही। हम तो वही दिन रे बियाह रोका देने, लेकिन एकटा टीवी नहीं देलक हमरा से देखती, हमरा सिहंता लागल है। टीवी के कोन बात है? इलेक्शन में जीता दूना हम ओहन ओहन 10 गो टीवी धऽ देबै। हम कहियो ओकर बाप देती त राज सारी सब धरती से सिहंता लागले हबे। हम तो छै ई बात जे हमरा सुनबैत रहे है, हम ही केने छै। हमरा खाना बना के जे आगा में दीत खाइ ला सिहंता लाग रे कथी कहै छै पंडितवा के बात। तू ही दिन का बाप के कहे ना। रे हम कथी कहियो, जे होय से ओकरा नीक होय हो। हम बियाह नहीं होय देत रहिए, उ त पंडितवा के बात में पड़ के हम बियाह करा देली। अहाँ के ओनाहिते अहाँ ठकाइत रहब सब बेटा में ई एहने ई हमरा डांटैत रहे हरदम, हैं? घर के गार्जियन हम सीखे छै। आ ई कहो घर के गार्जियन त कथी जे जे करत से से करत रहब। नहीं करते। चुपचाप जाओ, ओकरा देखो कनी मनी मन खराब है तो गोटी उटी किन का आइन दे। ए तू अपने जेबे दुकान पर से आइन देबे त नहीं होता। गोटी कहाँ ओकरा किन उड़े का आइन उड़े दै के खिलाबी था मार। तू आबे छी कहला पेट दुखाव है त कथी तोरा नहीं हो कोन बुद्धि, हैं? आ कथो जे होते ना मारते तब तू बुझिया हो। ओकरा बहुत गोटी छै जे मरि जाइ, रखल मरि जाइ। मर जाए मर जाए सोचे है, आ हम अगला इलेक्शन में, अगला इलेक्शन में हमरा जीता के है, यानी उन्हीं काम के केलकै तो फिर ठीक नहीं होते से। ई इलेक्शन फिलेक्शन के काम छोड़ब से कहि दै छी। छोड़ब के ना, अखने चुनाव सब ले मीटिंग पर मीटिंग है, आई छोड़ दिए हम काम। अहाँ के जे मन होबे नहीं से करू, हम नहीं रह चल जाइ छी। कुछो नहीं, चुपचाप रहैत रहू अहाँ। अखने नाश्ता बनाओ, हम खा के मीटिंग में जाब। थिपले थिपले खाइ कहू देख। है तो बने तो हम उतर जाब, पूरे हम राजनीति में लाग जाब, गाँव में देखै छी हम। बाप रे बाप, ई मर्दवा अभी तक नहीं जौन के भेजल खैया आ नहीं अपने वाले बुझाए हमरा जल खाइला के जाय पड़ते। जब हम ही जाबे जल खाइला के हम बाप रे हम अकेले अकेले हम काका। नाश्ता बनाओ खाना बनाओ बस जल खाइयो ला के जाओ। गोर लगे छियौ काकी। नीके रहू बौआ, कहो हमरा बौआ के पहले हाल समाचार। हाल चाल? हाँ। नहीं पूछ काकी, नहीं पूछ हाल चाल। पहले कथी भेलै? अरे बा के तोहर बेटी तो रानी भऽ गेलौ, रानी। हाँ? रानी के दैया तोहर बेटी के कोठा केहन से मालूम है? नहीं। ना मालूम? हाँ। जानकी मंदिर देखने छे? हाँ, उ तो देखले छियै। के की जानकी मंदिर है? जानकी मंदिर से बड़का कोठा है, ये ना के देख पड़े। अरे बाप के हाँ। के दैया, आ के दैया। दूरा दूरा बड़ी बड़का दूरा, दूरा पर जे गेलियो काकी, हाँ। अरे बा दहिना कतारी जे देखै छी त 5 जोड़ा बैल एक लाइन से सानी खा रहल है। 5 जोड़ा बैल? 5 जोड़ा बैल। के दैया, के दैया, देखिए ये बौआ, ये आ बौआ। बम्मा कतारी जे देखलियो काकी, हाँ। त 7 जोड़ा भैंसी। 7 जोड़ा? भैंसी एन्ने ओन्ने वाला नहीं, त केनी उ वाला? भैंसी रहा है सब लगहर हाँ। के 22-23 आदमी मिल के आ भैंसी के गार गुर के दुहैत रहे। बुझलियै कि बुझलियै? देखिए ये बौआ, ये। हाँ। सुन के हम कहे जा कुछ ने सुन के जगह के बड़का हो। जे हम अपनो गेली त हम चौक गेली, हम जे दूरा पर जे गेलियो काकी त सब अपन काम में रहे लागल, हमरा कोई ने टोकलक बजैलक। तऽ हमहूँ की करू डराइते डराइते गेली ऊपर नहगोल में कहली कते ज्योति से देखल जाती हमरो बहिन के घर है। हाँ, बुझली? ठीक है, हाँ। वही जे हम ऊपर जे गेलियौ हाँ। तो हमरा कोई नहीं भेटल, थकमकाइते थकमकाइते चौकी रहे वही। हाँ। एना के बैठल आ जबे जे करै छी, अरे बा एते बके मोछ वाला मोटका लाठी लेने आ सीधे आबे ने आ धाय दानी हमर हाथ पकड़। कैला? हमरो सा हमर हाथ गला पकड़ै छी, कहलकै से अपने हमरा नहीं चाहिए छी, हम बोलबै घर के जिराय छी। आ सार नीचा से ऊपर तक तकलियै, हमरा तऽ डरे अथी भऽ गेल। तखन बोलू से अपने भीतरिये चलल जा, मलकिनी अपने के भीतरिये बदलकी। मलकिनी? मलकिनी। कौन मलकिनी? तोरा बेटी के कहै छै मलकिनी भैया, से बात जान ले। अपने हमरा सब बेटी के मलकिनी ता, कहै छै। अपने सब कहै छै बुचिया बुचिया, नहीं भैया मलकिनी मलकिनी कहै छै। दैया के दैया। बोले काकी हम जे गेली तऽ हमरा लगल भीतरी अंगना में, आ हमरा की कहैया ए देवाल सिको खाड़ कऽ देलक, हमरा कहैया पैर हाथ धोइल जाओ। हम ठकमुर्गी लागि गेल, आहि रे बा, न कल है न कुछो, आ हमरा कहै छै पैर हाथ धोइल जाओ। हम कनिका देर ठकवा गेली, मर्दबा अलै आ देवाल में से रहैया तब के बोमा निकलल पाइप वाला देवाल में से। हाँ एना करे लागल मर्दबा अलै, एना के खोल देलकै, अरे बा ओहिमे से धर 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 लगे जानी कि हाँ देवाल में से कोनो पानी निकललै, अहूँ जे छी ने कोई नहीं मिले छटे लगे तऽ हमही भेटै छी अहाँके। की कहै छै एहन एहन चीज देख के एली से तू नहीं पतियाबे। हमहूँ सोचियै कि देवाल में से कतऽ से पानी अबै छै। बुझले बुझले तो कोढ़ा धोइली, ओकरा धोइली आ हमरा कथी कहैया से बैसल जा। अंधुनारे हम गेली आ बैठली, बैठली जे काकी तो बुझाइ 5 हाथ धरती तरती। कनिके देर के बाद एन्ना के फूल जाली फेंक देलकै। टूटि गेल रहै? ए टूटले ना, एन्नी ओन्नी वाला कुर्सी नहीं रहे काकी। तो केनी वाला कुर्सी रहे? स्प्रिंग वाला, स्प्रिंग वाला कुर्सी रहे। आप बुझली? स्प्रिंग वाला? हाँ। कुर्सी। हाँ, तू देखने भी काठ वाला। हाँ, तो उहे तो वो तो होय। एगो जाति बिछा देबे त हम कुछो बिछा देबे ना, वो से नहीं, स्प्रिंग वाला रहे। कुर्सी पर कहलक हम अपन बैठ गेली, बैठ जे गेली। अरे बा कनिके देर के बाद एगो दोसर नौकर आबे ने, एतेक छाली एतेक चूड़ा लेने छिपाली, आ ओ अलै एना काका आ धाय दानी हमर टेबुल पर धऽ देलकै। टेबुल पर? एन्ने ओन्ने वाला टेबुल नहीं, शीशा वाला टेबुल नहीं, शीशा वाला। दूजा शीशा वाला कहीं टेबुल भेलै, उ तऽ चौकी जे के जे होय है ओइ के तऽ होय है लकड़ी के टेबुल। हमर बात तू नहीं पतेबे, हम कहै छियौ तू सुनबे कि हम जाइयो? नहीं नहीं, ये कहू ये बौआ, ये चलो, चलो, हाँ। कहू ये दैया के दैया। बोले काकी, हाँ। देलकौ, हमहूँ अपन आराम से बम्मा दहिना नहीं तकली, भूख रहे लागल, हम खाइ लगली, धान धान घींचे लगली। अरे बा कनिके देर के बाद में छिपा में ढबदानी 5 गो रसगुल्ला गिरल, 5 गो रसगुल्ला ऊपर तक छी, एगो मर्दाना आब रसगुल्ला देलक, पूछने कोन रसगुल्ला? कोन रसगुल्ला? एन्ने ओन्ने वाला रसगुल्ला नहीं रहे। त केनी वाला रसगुल्ला होय है? तू रसगुल्ला देखनी हो भी कठौती वाला हाँ, दुकान सब में? हाँ। आ वो रसगुल्ला रहे डिब्बा वाला, डिब्बा वाला रसगुल्ला। डिब्बा वाला कहे रसगुल्ला भेलै है, जाओ। तू कतऽ घूमल छे? तू कतऽ देखने छे? कतऽ कतऽ तू घूमल छे? से तऽ हम कतौ नहि हाँ, खेले छी। सलानी रसगुल्ला खाइ छी उ सब। हाँ? आब बुझली हमें मारे माछी ताछी एनी उनी पड़ल रहल, उ से सब नहीं रहै छै। खाइते जे रहियौ काकी, अरे बा एगो मर्दबा आबे ना धाय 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 आम के काट के हमरा छिपे में धऽ देलकै। आम, आम एन्नी उन्नी वाला आम नहीं, एगो आम कम से कम 2 पसेरी के रहे, 2 पसेरी के आम, 2 पसेरी के। आ ये बौआ, एतना तक तोरा बौआ के आम के बारियो है। बारी? हाँ। तोरा बौआ के बारी, बारी नहीं कहीं बगीचा, कहीं आम के बगीचो है, 4 बीघा में है बगीचा, 4 बीघा में। 4 बीघा? ये हाँ। आम के बगीचा। आम के बगीचा। दैया के अब ये एगो बात मालूम हो काकी? कथी? तू जामुन खेने छे? हाँ। कते बके जामुन खेने छे? कते बके खाने छे? कते बके खेने छे? कते होय गाछी पके जे होय है। ये एते टाका जामुन खेने छे? हाँ। ता एते टाका खेने होबे। हाँ, अब ओते टाका नहि अब ओया के जामुन, अरे बाप रे बाप, सच में एते बाबा जामुन रहे। हाँ। आ ये बौआ ओते टाका के जामुन होय? हाँ, विकासी जामुन। जे दैया के दैया देख। उहो ओकरे बग- ओकरे बगान। हाँ। जे दैया के- खलियो, पिलियो। जा, एते टाका फेर से नहि खेबै। हाँ काकी, रसगुल्ला के स्वाद रहू काकी, नहीं पूछ, नहीं पूछ काकी रसगुल्ला के स्वाद। अभी हमर जी के मन करी, अभी हम जा देखी देखी ये एगो बात हम तोरा कही के बिसरि गेली। कथी? हमरा फेरू एक बेरी जाय पड़तै रुपया भैया। आब अहाँ के कैला जाय पड़त? कैला जाय पड़तै? हाँ। कि हमरा भार लऽ के जाय पड़तै। दूर के भार तऽ कहिया से कहै छी अहाँ के काका के पहले लऽ के तू जाइ कहै छियै भार कोनो एन्नी ओन्नी वाला भार लऽ के हमरा नहीं जाय पड़तै। तऽ केनी वाला भार लऽ के जाय पड़तै? पूरी खीर के भार लऽ के हमरा जाय पड़तै। पूरी खीर के भार? के हाँ। ए, एकर मतलब कि हम नानी बने वाला। हाँ, के तू नानी बने वाला छे। अरे दुखिया छे। ओ, गोर लगै छियो काका, गोर लगै छियो। हो काका, हो तू त दिल जग जीत लेला, तू जग जीत लेला। या बौआ, के ओकरा कहै कथी के कहै कहै छी? ठका गेली हमरा आगू में लाबन। या बौआ, हमरा ए पर सुन कई ना। आदमी कहलक बोलू बच्चा में बियाह कर देलो ठका गेला। ए ऊ जग जीतल कहिए हाँ कि हम जग जीतली, ओकरा कथी कहै छियै? उहे तो हम कहै छी काका पुते देश भारी काम नहीं भऽ सकै। कहै कि नहि, हम जे कहियै कि नीक घर है, बर है, लड़को है, बढ़िआँ कहै है, तऽ कथी कहै, हम नहि करबै बियाह। बोलू हमर बौआ भी बौआ हवे पढ़त, आब नहि पढ़तै ऊ। पढ़तै की? आब नहि पढ़ि सकै छै। कहि दियौ नहीं तनिका। तैयो पढ़े लिखते अखन ओकर सब पढ़ाई तऽ छूटि गेलै। आब पढ़तै फेर। ए काका, एगो बात और हो जे हम काकी के कहि देलियो ह। अपन तू काकी ए तू अपने से कहि देना, कहि देना तो के समझबही ना ई काका के। मम्मी अहाँ भने जानै छियै, मम्मी हम तऽ कहलहुँ तऽ सब कुछ। ना, हम मम्मी हर भऽ गेलियै। काकी से ओकरा बात पुछलियै तऽ काकी से पूछला। ए अरे ई नहीं कहतै तो कहि ना दे। कहतो कहतो काकी हमरा नहीं छोड़िए। नहीं ये बौआ, अहाँ के केना काके हम छोड़ब? रसगुल्ला जे रहै। कथी दिया कहै? कथी कथी कहलकै छोड़ा? कथी कहलकै ये? की सुनतै? ए बाबा, हमरा तऽ दिमाग चाटि गेलै यार, ई कथी कहलकै यार? अच्छा लोक कहै सुनो। छलै फेरो जाय। हाँ सुनो, कथी कहलकै? कहलकै ये कथी? छो, नहीं सुनू अहाँ, कोशिश करै जाइ छी। हे भगवान, ऐ तऽ एकर मोने आइ देखै छी एतेक चंचल, पते नहि भऽ आइ रहल एते की कहि खुशी छी देलकै। से पूछू हमरा मत। आब दूटा रसबड़ी आनि के देलकै आइ से तऽ ने। कहबै कि खुशी से नहीं छुती। अहाँके मालूम नहीं कहक है ना, कते कहू, खुशी। कथी कथी? इहो सुनबे करतै। कहू कि ना, लेट होइया हमरा जाय के है, जौन है तऽ। अच्छा लोग सुन लो। हाँ कहलकै या जाक नहीं सुनू ना। अरे बाबा, कहू कि ना कनी मन घबराइया हमरा। अच्छा सुनो, मन ओते नहीं घबरा, हम कहि दै छी। कहलकै या जे भार लऽ के जाय पड़तै। ए बाप रे बाप, तिल के दे तार बरैले है तखनी से भार तऽ 6 महीना से हमहूँ कहै छी लऽ के जाय। ओहि लागी ने कहै छी मम्मी अहाँ भार नहि, एनी ओनी के भार नहीं। तब कोन भार? पूरी खीर के भार, बुझलकै? एकर मतलब हम नाना बने वाला छी। आ हम नानी, बुझलकै? तऽ ई अरे भगले भगले, हम सब बात बुझि गेली। हाँ। ई घर में सब ओरियाबो, हम जाइ छी चौक पर सब चीज लऽ 10 के लीटर आबो। दूध, हाँ। चीनी, बासमती चाउर, मसाला सब लऽ के हम आबो। सब लऽ के आबो। आइए हम जाइ छी, सो छोड़ देबै। हाँ, आइ सब तऽ आइ पठा दै छी भार पर। दरिया के दरिया। ये घरे छी कि नहीं यौ? ए पंडित जी, प्रणाम प्रणाम। खुश रह, खुश रह। पंडित जी आइल, पहिले बैसल जाओ। कहली जजमान का चल। जजमान से गेलखिन हन किनका चौक पर, तऽ अच्छा। पहिले अपने बैसल जाओ ना। की बात, बहुत चंचल देखै छियौ। आइ बहुते खुशी छी पंडित जी, अहाँके बुझल नहीं है, आइ एते खुश हम तऽ शायद कहियो नहीं। अच्छा अच्छा, राम पबनी टेकला होइत। ऊ तऽ टेकबे कैलियै। अच्छा से वो में सीधा आ दक्षिणा होते। ना, बौआ के सरकार करै छियै। बाहर बाहर बुझाय के हल्ला करिए जजमान के। जी वो तऽ गेलखिन हन किनका चौक पर। नहीं जी उनका नाम पर कत साल छै? अपने के बेटी है। देखियो पंडित जी, अभिये नहीं कहलिए कि हम सधुआ के पठाबै छियै। हाँ, हाँ, हाँ। अभिये हमरा समझ होता से चिट्ठियो चलि रहलै। हैं? किनका अपने पढ़ के सुना दो तऽ। तुरंत चिट्ठियो चलि रहलै। चलि रहलै, बुझाइ कि हमरा बुआ के भऽ गेलै, बुझलियै? खुशखबरिये चिट्ठी होतै। हाँ, आइ हम नानी बनि गेली। देखियो कते हम भाग्य के छियै, बेटी के बियाह केलियै आ कते हम नानियो बनि गेली। जे दैया के दैया, हम एते खुश छी पंडित जी, बता नहि सकब। ओ से बात है ना। हाँ पंडित जी। ओ पंडित जी कथी छै? ले उ चिट्ठी दोसर से पढ़ा लेबै। जाउ यौ पंडित जी, अहूँ जे बात बजै छी कि नहि? हाँ हम ई चिट्ठी नहीं पढ़ सकै छी, बात बुझू ना। कैला नहि पढ़ सकै छी? अच्छा बुझि गेलै, एहिमे कथी लिखल होतै कि हमर नाति ने नतनी भेलै इहे बात लागे अहाँ एते दुखी होइ छी जा नतनीये भेलै तऽ की भेलै पहिलका संतान है नतनी ओहे तऽ ठीके है उ बात नहीं है लिउ नहीं दोसर से पढ़ा लेबै चिट्ठी तब हम नहीं कोन पढ़ि बात है सकै छी। पंडित जी आइयो पंडित जी अहाँ एते के शादी करबै छी विवाह करबै छियै उपनयन करबै छियै पूजा पाठ करबै छी एगो चिट्ठी नहि अहाँ पढ़ि सकै छी चिट्ठी तऽ पढ़ि सकै छी लेकिन ई चिट्ठी हमरा बुझे पढ़ल नहि होइत। कैला पंडित जी एहन कोन बात छै से हम बुझै छी कि हमरा नतनी भेलै सेहे नहि हे भगवान उ बात नहीं है तब कोन बात है पंडित जी हमर मन केना नहीं केना होइए पंडित जी कहू ना अहाँके हाँ बुझ गेली कि हमर नतनी भेलै सेहे नहि हे भगवान उ बात नहीं है अहाँके हमर मन केना नहीं केना होइए पंडित जी कहू ना अहाँके बेटी अब एहि दुनिया में नहीं रहत नहीं पंडित जी पंडित जी कथी भेला ए कथी भेलै या बौआ की भेलै बुआ के देखू नहीं चिट्ठी कथी भेलै कहू ना देखू ना अपने से गे बौआ गे बौआ गे बौआ गे कोन दुख दऽ के चलि गेलै गे बौआ जजमान ओ जजमान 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 ओ होश करू जजमान होश करू जजमान होश करू जजमान होश करू कोन चुकल चलियो सजा दे जा हे भगवान भगवान काका काका कथी भेलो कथला कर के बउआ के बुचिया नहीं रह गेलो दुनिया से चल गेलो ये बउआ बुझाइए केकरो नजर लागि गेलै भगवान के देखल ले गेलै बउआ के उठा के लऽ गेल चुप हो जा तू कहले छलिए तू सुने छला हमर बात हैं सुनला होय गेल हमर बात नहीं सुनला त भोगा जे भेलै से ओ तो होई के छले सब तोरा चलते भेलै केना झगड़ा करै छै अपना में ओ जजमानी ओ जजमानी अहाँ अनर्थ कऽ रहल छी ई मारला पिटला से तऽ अनर्थ कऽ रहल छी पंडित जी वाजी ना के ये नाम सना बैठ के लिए हमरा बेटी के कह के चल गेल नहीं अहाँ दुनू के स्वयं गलती है अहाँ दुनू के मिल के अपना बेटी के मार देले छियै ओही दिन हम बियाह करवाए रही तो हम देखली छोटका बउआ के बियाह तो हम बाजा के हिम्मत करी लेकिन देखली बर बरियाती सब चलि आयल तो हम की करू तो हम अहाँके बर्दाश्त कऽ लेलहुँ लेकिन ई बचिया ओहि दिन बर्दाश्त नहीं कैलक चाहती तऽ ओ बाइजे देलक। उसके जेल पठा सकै छलियै बियाह रोका सकै छलियै लेकिन नहीं ई समाज के विश्वास के अंधविश्वास के कारण रीति रिवाज के कारण आइ कथी भेलै बौआ के मौत भऽ गेलै हमर बात जब सुनने रहिता तऽ 12 13 वर्ष में तू करता हम ओतेक समझेलियै आ काकियो के समझेल देखिए एहिमे कथी एहिमे लिखल छै। पुल- एहिमे देखियौ ने साफ डॉक्टर के लिखायल छै। रिपोर्ट अनुसार सब लिखल है। साफ लिखायल छै कि निर्णय के बाल यता ल्याउनुहोस् कम उमेर में बियाह भेला से ए तपाईँकै घरमा यो घटना भएछ हजुर यहाँ हेर्नुहोस् त यहाँ 10 वर्षको उमेरमा चाहिँ तपाईँले आफ्नो छोरीलाई बिहा गर्नुभएको छ आ त्यही पनि तपाईँले दान दिएर चाहिँ बिहा गर्नुभएको छ। तपाईँलाई थाहा छैन दहेज लिनु र दिनु कानुनी अपराध हो भनेर? अँ यस्तो काम किन गर्नुभएको तपाईँले? हाम्रो समाजमा चाहिँ दहेज लिनु दिनु यो कानुनी अपराध हो, ठुलो। यहाँ तपाईँले नेपाल सरकारको चाहिँ कानुनी लाग्छ, यसरी हुँदैन तपाईँलाई। आप पछतैला तपाईँ से हिँड्नुहोस् की हेतै? मसँग। अब दुईजनालाई नै लाग्ने हामी। हमर माय डाइन है या है वाह कहलियै नहीं बउआ डाइन पनि बनाउँछ यिनीहरूले। बहुत गलती भ गेल। आइ तोहर वचन हम मानले रहती हो। ल हिँड्नुहोस्। आइ हम तोहर वचन मानले रहती हो तो हमर बउआ अंगना में खेलत रही। हम नहीं जानलिए जे बच्चा में बियाह कला के बाद एहन दुर्दशा होते। मुदा हम कथी ई हरेक समाज में एहन एहन घटना होइ छै। बच्चा के जन्म दिए काल में ठीक रहे छै, लेकिन ओकर पालन पोषण करब कनी पढ़ाई लिखाई से लोग के नहीं निक लगे छै। बेटी बेटी के चाहैत रहै छी जे कतेक जल्दी हम दोसर के घर पठा दी। ओकर कारण आइ भेलै जे हमर बेटी दुनिया से चलि गेल। हम अपना सबके अनुरोध करै छी।